क्या है, कभी हम जैसे खूबसूरती को नहीं देखे हैं क्या? देखना है तो जी खोल करके देखो। दीदी क्या लगी है? वाह, तुम्हारा दांत, वाह, तुम्हारा आँख, वाह। हेलो गाइस, गुड मॉर्निंग, नमस्ते, नमस्कार, प्रणाम संपूर्ण गोटे के। Welcome to my blog Ishika Maithili blog. तो ये भोरे भोरे के ब्लॉग है रिश्ता के जाल सीरियल के शूटिंग के, जे अहाँ सब A B I music YouTube channel पर देख लेने छियै। तो चलो अहाँ सबके एक ब्लॉग देखबै छी। Roll action. हेलो कैमरा वाला भैया, केना छी केना छी केना छी केना छी भाई? साइड वाली अंशा के भाग गेलै साई। अब कथी करू हम? या ही एकटा कैमरा वाला भैया, चौ चौ केस वाला, चौ चौ मुंह वाला, या ही दीदी। Good morning. अखन लाइक टू शॉट रिश्ता के जाल सीरियल के शूटिंग अखन कंटिन्यू भ रहल है। और ये रिश्ता के जाल के मेन विलेन, दोनों विलेन है दोनों। और हम छी सतवर्ती सिंगल में। I am one of Satvarti, she is one of villain, he is one of villain. Okay guys, thank you so much, I love you. Thank you, I love you too. याही सर अहाँ जा सकै छी अंदर। याही सर सरियो अहाँ कुछ कह दिउ ना। सब चीज फूलवती कहि देली त हम की कही? हम हां गरीब हीरो, गरीब हीरो। या गरीब हीरो गाइस, बहुत गरीब, गरीब ही गरीब, बहुत तुच्छ किस्म का गरीब। हां वाला बात कर। ए हमका जी रोल भ गेलै। Roll roll action. हां फूल करिया भीतर टॉयलेट में। हां अंशा के बियाह वाला बात कर ना, सुनते तब ना बुझबे ओकरा मन में की परफेक्ट ना गुना के दांत वाली ना परफेक्ट जैसे ना नौटंकी करस दिला बोले ना। रोल रोल एक्शन। बुझली? हां हां जो हमरा विचार से की बियाह होते तकर संपत्ति हो। हां तब देखी कोनो खराब है? कहां खराब है, एक नंबर लड़का है, ओकरा लगा के भेटते दुनिया में। अरे अपना अंशा के नसीब खुल जाता है। हां कट ला नसीब खुल दे लइसिका। आय आई दीदी ना जा रही हूं मैं टॉयलेट में। और बेटा के बड़ी टाके पिया रोल हमार हाथ है। एक्शन। ये हम जोड़ी राम सीता, ये हम जोड़ी मिलता है। हाँ हाँ बिखिया के सिया हाथ से दे, ये हम दुल्हा भेटना है अपना अंशा के मुश्किल। गाइस की कहूँ, शूटिंग करे काल में एते पानी पड़े है। अहाँ सबके उम्हर पानी पड़े कि नहीं पड़े है हमरा कमेंट में कहब। कनका दिन पहिने पानी पड़बे नहीं करे छलै, आब एते पानी पड़े है कि हमरा डांस करे के मन करे छलै। तो देखियो हमर डांस, नया गीत के डांस हम उछल कूद के डांस नहीं कर सकै छी, तो धीरे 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 डांस करै छी। अरे गाइस तोर पप फटी गेल। मुंह पर दे इसका कथी के स्टेप पर फिर मिला रहा। देखि त अविनाश नि रे। ए ढिमकी भागो त ए साइड हुआ तीन। ए ढिमकी भागो, रसीली भागो ककरा जोड़े ये घूम तो। हां तब कह दीदी आ त घूम लो, त के गैप लगे तब अभी दीदी कहे के घूमबै, दीदी कहबै तब घूमते, तब अगाड़ी एतै हेबै ना। हां एक्शन। कथी बात भ रहल है त? कथी बात होते बिक्की के अंशा के जोड़ी। साथी सब तो एतऽ डायलॉग बजिते बजिते एतऽ घंटी बजऽ लगलै। ओतऽ एकटा दादी पूजा करै छलै और पूजा करै छलै, ताहि दुआरे हमसब कनिका देर रुकि गेलियै। की कर देखी नहीं ओ मेरी प्यारी बछारी क्यों करा सदा कितना अच्छा लग रहा है। हमारा पति भी बोलते हैं तुम्हारा दांत से हमें प्यार करती है। दीदी क्या लगी है? वाह, तुम्हारा दांत, वाह, तुम्हारा आँख, वाह, तुम्हारा इनका टकला, इनका टकला, तेरा टकला भटला, तेरी टकले पे हंडी फोड़ूं, तेरा मोरी लगेगी पूरी, कई माई फिर के बच्चा पीपी के नींद लग गेल। चोट लागल चोट लगी बढ़िया लगी जेना जेना तकरा बड़ मजा आबैत रहै छै नानी। बढ़िया लगी ना पीपी? बढ़िया लगी। पानी पास करो। क्या है, कभी हम जैसे खूबसूरती को नहीं देखे हैं क्या? देखना है तो जी खोल करके देखो। अगर केहू खाली छी शादी विवाह करऽ चाहे छी तऽ सुयोग्य लड़की एतऽ है। प्लीज 16 बरस के, 16 बरस के बाली उम्र के सलाम, यार तेरे दो दांत को सलाम, बुल्ली आँख को सलाम। ला ला भले भले भरल है तऽ कथी हो लोहा लोहे के कटे तहिना कहलिए बिक्की के आ यमसा के जे बियाह भऽ जेतै। गाइस अहाँ सब पूछे छली कमेंट में, सीरियल के कमेंट में कि ई बैकग्राउंड के लिए बजे है राम राम सीता सीता के का, तो अहाँ सबके बता दी कि हम सब शूटिंग जतऽ करै छी ताहिके पछाड़ी में मंदिर है और ओतऽ हरदम राम नाम के जप होइत रहे, ताहि दुआरे बैकग्राउंड में अबैत रहे। हमसब कथी कहि सकै छी, आ भगवान के नाम जपै है आ तऽ हमरो सबके सुनऽमे नीक लगै है। तऽ अहाँ सब प्लीज माइंड नहि करब और मैनेज करब कनि, आ कनि मनि बैकग्राउंड बजबो करतै तऽ कोनो बात नहि। एक्शन। ओके गाइज, हमर ब्लॉग नीक लागल है तो लाइक शेयर सब्सक्राइब करब और शेयर करब। Thank you so much for watching, bye.